तऽ मतलब बढ़िआँ है अहाँके पास निर्माणसँ लऽ कऽ आओर जी। डिस्ट्रीब्यूशन। अपन देवकला आर्ट के डिस्ट्रीब्यूशनोके हमर रजिस्ट्रेशन अइ। अच्छा हाँ, अपन गाम अपन लोक के बारे में हम सुनने रही। अपन गाम अपन लोक जे छै से ओहि समय के कहाँ दन सबसे बेसी बजट के सबसे महंगा फिल्म रहे उस समय में, अपना टाइम को सबसे महग बजट के फिल्म रहे। तऽ अहाँ की कहि रहल छी कि मैथिली फिल्म जे छै से किया नहि दर्शक पर हावी भऽ रहल छै? देखियौ, ओहोमे कारण छै। फिल्में तो आजकल बहुत ज्यादा बन रही है। तो बन तो रही है, अभी लेकिन आपको पता है, मैथिली में अभी लगभग 4 फिल्म है जो रिलीजिंग पे है, मतलब जी, जी। मुझे लगता है कि 2021 में ही रिलीज हो जाए, 4 फिल्म है। तो फिल्म तो बन बहुत भी रही और दूसरी चीज़ ये भी है कि आप ये भी कह रहे हैं कि आपको मिला नहीं, तो फिर 3 फिल्में आप कैसे लिख ली मैथिली की? काफ़ी साल आगे भऽ गेल फिल्म इंडस्ट्री में, लगभग 22 साल। 22 साल। तो मैथिली सिनेमा जे छै से अपने क्या गो मैथिली सिनेमा केने छियै बतौर एक्टर? हम तऽ देखियौ, मैथिली ओना 3टा तऽ रिकॉग्नाइज जे छै से गरीबक बेटी जे छै। आप, मुझे जहाँ तक पता है व्यक्तिगत, आप नॉनवेज खाते नहीं है। खाता हूँ। हैं? खाता हूँ। कब से चालू किए? अब खाता हूँ। अपने क्या गो सिनेमा केने छियै कतक मैथिली? तऽ गनबऽ पड़त, लेकिन लगभग 12-13 टा केने हेबै। अहाँ ना एगो मुहिम में रही पार्टिसिपेट में। हम तऽ बहुते मुहिम में रही। स्वच्छ भारत कथी छलै, मैथिली फिल्म अश्लीलता मुक्त Maithili film. Clean Maithili film. Clean Maithili film. हाँ, लेकिन अहाँ तऽ और एगो और मुहिम में रहे ना, लंगोट बचाओ आंदोलन। कौन? लंगोट बचाओ आंदोलन। लंगोट बचाओ। अच्छा, लंगोट, लंगोट अहाँ पहिरै छियै? हम पहिरे नहि छियै, लेकिन